अमवा के डढ़िया, अमवा लगल छै धनिये, अमवा के डढ़िया। काम करे जाइ छी धनिये, बन कले बरवा। काम करे जाइ छी धनिये, बन कले बरवा। देखलियै रे, दुनू प्राणी मिल कऽ काम काज केलियै तब ने यही नयका साइकिलके आँखि देख रहलियै हन। हूँ? जब तक जे है दुनू प्राणी मिल कऽ नहि कमेबै खटेबै तऽ तरक्की नहि भऽ सकै है। अच्छा, गांव घर में किया गरीबी है? एक आदमी कमेलक आ 10 आदमी मिल कऽ खेलक। अच्छा, ताहि दुआरे तरक्की नहि करै है। आ ई अपना दुनू प्राणी मिल कऽ कमाइ छी खटाइ छी तब ने नयका साइकिल खरीद लियै। आ छप्पर के घर छलै तऽ ओकरा हटा कऽ एल्बेस्टर डालि देलियै। आँय, चलू घर भेली से तऽ ठीक केली, लेकिन साइकिल कीन कऽ कोन सा बड़का तीर मारि लेली? दुनू कोई कमाइ छै तैयो साइकिल लेली ग। जा आइए, साइकिल खरीद की भऽ गेलै? कथी की? हमर जे क्षमता है वएह हिसाब से ने काज करबै। अच्छा, काम करै छै मजदूर के आ चाहबै जे मोटरसाइकिल भऽ जाय से भऽ जेतै? अकेले करते ना तब साइकिल लेती तऽ छै से, लेकिन काम हमहूँ करै छी। तऽ हम कहली जब दुनू कोई काम करै छी तऽ एके बेर जहिया लेबै तहिया मोटरसाइकिल लेबै, लेकिन अहाँ तऽ साइकिल उठा के लाबि लेलियै। ए बताय भऽ गेलहुँ हन। आइ काल्हि देखै छियै कते अहाँके पेट्रोल महगा छै। आँय, लोक सब जे गाड़ी बेच बेच के आ साइकिल खरीद रहलै हन आ यहाँ कहै छी गाड़ी लू, गाड़ी लू। आँय, ई कोन बात भेलै? हमरा ऐसा नहीं मतलब है के दुनू कोई कमाई छै तऽ गाड़िए लीतियै ना। लोग एक कोई कमा के गाड़ी ले, सबके घर में गाड़ी, अगल बगल में। हमरो शौक है ना कि हम गाड़ी पे चढ़तियै। अरे